दुर्गा पूजा के शुभ अवसर पर हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। धन्यवाद। बौआ रे, आँय? आब तू कते क्लास में पढ़ै छी? अखन हम 2 3 मे छियै। 2 में कि 3 में? 3 में। तऽ से कही ने, 2 3 में छियै। एके बेर हम उठा छाप छी रे, हाँ। रहै छै आ देखै लए आबै छै, बुझली? ओ। भांग बथुआ नहि बाजिए। हम बाजबो। हैं? बस। चुपचाप से रहिए, चुपचाप से रहिए। हम हे। नहीं चुपचाप से। हाजी। छोड़ा दे, इज्जत प्रतिष्ठा डूबेती। ना। बड़का खानदान छै जे देखै लए आबै छै। हाँ। पोखरिया हासामी छै, हाथी दान करना रहे ओकर बाबू। अच्छा। बाबान का सोना के जानो देना रहे। आ, एते उ पैसा वाला छै जा। अपन छौड़े ललमुनिया जकाँ लगै छै देखे में, हेरमुनिया बच्चा। हाँ। फोटो जे देखा देलिए हम अपना समझ जे हेतै तकरा। अच्छा। एके बेर में पसंद भए गेल, कहलकै एक बेर लग से देखा दिया। गाय माय के देखै छियै, एकर भाग्य जुड़ायल छलै। आ पुतहु भाग जुड़ायल छ, तोरा रो भाग बर्बाद करे लागल छै। झूठो से का लाइयो रे। अखन बियाह नहि करबी तऽ कहिया करबी रे? भाग बर्बाद नहि हेतै बुआ रे, भाग। केना करे तऽ तू दुइये तीन क्लास पढ़ल बाबू हो जा, हम अखन बड़का आदमी बनबै। कोनो हम भांग दूर तखन छोट लोग आदमी न बनबै। रे देखी तऽ तोहर बाप हमरा कमाए के खुआबै छौ कि नहि? देखै छी खेती बाड़ी छै कि नहि छै? बियाह चल, अपना से काम नहीं कर सकी, कोड़बी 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 कर मारबे करब अखन। अच्छा छोड़ दे बुआरी। हां। जाओ किताब घर में के रख जाओ, जाओ जाओ। जाइ छी। जो हम सुनू ना। हां। तोरा ने कह जो रह गया केरा एते जे देखै ला। हां। अहाँ जे छै चटाक सिना चाय बना कऽ, चटाक सिना पानि, मतलब घर के संस्कार बढ़िया छै कर से एको रत्ती ओकरा फरक नहि पड़ना चाही। नहि नहि, एकोटा फरक नहि हेतै, आबे दियौ ने। बाप रे बाप, महा कहै छी अपना बेटा के ओहि घर में जे बियाह भए जेतै, ये अपना आरके तऽ भाग सूरज भगवान ले चलि हे? चंद्रमा भगवान ले चलि एतऽ जेतै। सुनू ने, केहनो के क्या दियौ बियाह। वएह प्लान में छै कि 10 टका कमो देतै ना। नहि तबो चलतै। पुतोह हेतै ना, ओकरा दूध आ मिश्री खिया के पोसि लेबै ये। आबे। दर दुनिया में एकटा बेटा छै, क्या नहि लेब तऽ वएह। कखन ककरी ककरा की हेतै ना। वएह तऽ काल्हि के छौड़ी के भगिया के लेतै तऽ की हेतै? टेंशन हेतै ने। नहि तेना तऽ नहि हेतै, लेकिन टका जेरगारे देतै। भए तऽ गेलै, तऽ वएह चलते तऽ कैसे कए लिअ, नीक हेतै। जाउ अहाँ जे छै। हाँ। अहाँ जे छै चीनी पति की कहाँ के यऽ कि नहि यऽ? अच्छा ठीक छै, हम देख आबै छी। घटलहा घर छियै, देख लियौ। हेतै लिअ। ये घर भाई सब कि नहि यौ? यौ घर भाई सब यौ। हाँ, जी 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 जी, आ नमस्कार नमस्कार, आ बैठू। बाप रे बाप, अखनी हम भर खरे एलियै बाजार से, भर खर। तऽ रास्ता कपड़ा भेट तपड़ा जाइ खोल लियै। कनी लेट जब हेतै तऽ दुनू बड़ा रास्ते में भेट जेतियै। हाँ, बैठ। आबत आबत घामा पसीना एक रंग भए गेलै। सब सब पहिले अपने सब पैर धोल जाओ, कहू। पैरो हाथ तऽ धोआ दिअ। हाँ हाँ हाँ, ई पैर धो के आनंदे कुछ और छै। नहि सही बात छै। कतबो दूर से आबियो, कुटुम के दुआर पर अगर एक लोटा जल या ओहि लऽ पैर धो लियो, जते थाकल रहे छै ठही हटि भए जाइ छै। इएह तऽ मन छियै अपना हल्लुक सबके लगैया ने। एकदम। हाँ, लगैया। लोक बाप रे। पूरा मन हर्रास भए गेल। और कहू हाल खबर? ठीके छै। ठीके छै सब। गाम घर के? सब ठीक छै। अपना आरके जे बाजारमे गप भेल रहै ने। जी। आब हमहूँ कहलियै जे आब बात भेले छै जे एक बेर लड़का ओकर देख ली। जी जरूर जरूर जरूर। केहन छै, आब हमरो मानि कऽ चलू बचिया तऽ शादी करे वाला छै नहि। जी जी। बाबूजी 70 75 वर्ष के भए गेलै। अच्छा। ओकर लालसा छै जे हमहूँ एक बेर पोतीके अपना जीवते शादी कए ली। हाँ हाँ, हे बूढ़ लोग अहाँके की होइ छै, बेटा तऽ अहाँके मूर भेलै आ पोता अहाँके बियाज रहै छै। पोताके जे बियाह देख लेलकै तऽ एकटा रिकॉर्डो कायम भए गेलै आ भगवानो घरमे जे पूछतै की खेलू, की पीलू, की लेलू, की देखलू। आ अहाँ तऽ हमरा कहने रहियै बाजार पर जे हमरो बेटा छै शादी करबै, आ बाबुओ हमर बाजबे केलै, कहलियै जायब ओकरे लए। बचिया जे छै ने इनकर बारो आब पूछू मत, देखने छियै अहाँ एक बेर, की कहब। आब जखनी भी एकर बाबूजी जे छै जखनी भी खाली ओतबे बात रटैत रहत, ओतबे बात रटैत रहत। जरो कोनो भाई से हमरा रहे तऽ हमर पोता के, सॉरी, पोती के बियाह करा दिया। हमर तऽ की कहब, हमर तऽ माय बाबू मरि गेलै। जी। आब हमर छै एकटा हमर कनिया छै, एकटा बेटा छै। हमरा आरके दुनू छोड़ा स्कूल चलि गेल, हम कतौ बाहर चलि, कनिया हे कौआ काठी जो असगरे बैठल रहै छै, ककरो से गपो करै लए सेहनता लागि गेल। कहलियै कि क्या दै छियै बेटाके बियाह। बेटा के गो या? एके गो आ बड़ा चौनस ठीके गो। रहतै। बढ़िए रहत। हँ, ठीके छै। ए, सुनै छियै ये? लो लो, देखो एक बेर। हरी वाली। घर बढ़िए छै। ताहि दुआरे तऽ अहाँके लाबलू, कथी भाइ तऽ पड़ोसिया नीके। कथी लै छै। भाइ तऽ नीके। चाय बनाउ ने कनी, जल्दी करू। बैसू बैसू, छोड़ा अहूँ बैसू। हमर महाग चनस गल। बैसू बैसू, अहूँ बैसू। एक बेर अहाँके की भेलै? हँ। छोड़ा एक क्लास में फेल भए गेल। अच्छा। से कहै छी, हम गेलियै स्कूल। हँ। स्कूल गेलियै, मास्टर आरके कहै छी हम बड़ा दब दबेलियै। आ अपनो तऽ मूर्खे छी, नहि पढ़लू लिखलू, लेकिन मास्टर आर कहै जे हम गारि पढ़लू। हँ। मतलब सैद्धांतिक गारि। हँ। अहीं अपने से जे फीस तीस लै छियै आ बच्चाके नहि पढ़ै। दोसर साल कहै छी, हँ। थोड़ा जखनी दुई क्लास में गेलै। हँ, दुइये मे गेलै या? नहि, दुई मे गेलै। ए, पैसुलका बात कहै छै ने? हँ। ए। जखनी छोड़ा दुई क्लास में गेलै, हूँ। सब सहगाड़ी में कहै छी, हँ। एते मार्क देलकै। वाह, बढ़िया पढ़ल छै लड़का। एते मार्क देलकै? जी। बढ़िया पढ़ल छै तऽ। आ तकर बाद दुई में से एक बागे तीन में फानि गेलै। ए, एकर मतलब टैलेंट छै। पूरा तेजगर हँ, छलै। टैलेंट छै। हम अहाँके जे कोनो अहाँसँ कोन छाम की? नहि कोनो। आ घर दुआरि तऽ देखते छियै। नहि, से तऽ हमर संगी कहलकै जखन एलै ने, एलियै तखनिये तखनिये हम कहलकै कहली घर कि दुआर जे नीक छै। स्वर्ग छियै गे। अहाँके हमरा खेतमे धान फड़ै छै, गहूँम, जी। केला, कुर्ती, तरकारी, सब चीज। एहि घर सबमे जे छै अहाँके एको रति अहाँके गर्मी नहि लागत। ओहि दुआरे हम कहै छियै, एते पूंजी पगा के कमी नहि छै, खर राखने छै। शौक एहिमे से। शीतल होइ छै, शौक से। शौक से। हँ, ठीक। एहि घरमे अहाँके जे छै 4 किलो 5 किलोमीटर अलगे से हवा आबै छै। नहि, एलियै हमरा- एलियै तखनिये सब पसीना उतरि लेते। सुनू ने। शीतल एते देखियौ बढ़िया ने। छै बा। सुनू ने, एक बेर लड़का देखाओ, बुझलियै ने? कनि पड़ोसी के लाबने छै, कनि पूछ पाछ करते। नहि, बड़ सुनर बोल काल्हि। हँ। लड़का तकर देखेबे बाद करबै। आओर गप हेतै। कनि एक चुरू चाय टा पी लिअ। नहि, ठीके छै। अच्छा, एलियै एतऽ चाय पीबे करबै ने। और एकटा छोड़ा के खासियत देखियौ। कहू ने। छै तऽ छोट। हँ। आइ ताली जे कहै छी ओछान पर कहियो नहि मुतलकै। अच्छा, उमर तऽ बड़ी में छोट समझदार यऽ छै। कि उमर पुछि कऽ छोट यऽ? उमर पुगिए के छोट छै। ए, तब नीके। जखनी जखनी ओकरा भूख लागत, हँ। अपने से काटि के खा लै छै, माय के एको बेर नहि सर करी। बड़ा संस्कारी छै तब। अहाँके लाबलू कथी लए, उएह सब बुझै लए ने। ठीक छै। असगर हम एतियै, कहुना भए जैतियै तऽ सब सामान नहि से तऽ कहै छै असगर बरसपैतो झूठ होइ ताहि छै। दुआरे अहाँके और एकटा बात। आ घर देखिया मे तऽ हमरा से बेसी के देखै लए सकतै ओ से ताहि कहू। दुआरे ने अहाँके लागल, और बहुत गोरा रहै ने, ओकरा नहि लेब हँ। अहाँके। कहियो कहियो कहियो। लेकिन अहाँके बचिया के हम एकटा जे छै समधी, हजुर। एकटा हम गुण देखऽ चाहै छी। की? की? हम कतौ से एबै, रौदाल बस्ताल आ घर गृहस्थ लोक, जी जी जी। हमरा नहि किछो तऽ एक रति जे छै से एक लोटा जल ओहिमे नहि कहऽ पड़त। अगाड़ी मे गद्दा देतै ने गऽ? हँ हँ, एकदम देतै। मुँह हाथ धोबै, एक लोटा पानि जले ने, हमर अहाँके संस्कार में जे होना चाही, बचिया में पूरा कुटि कुटि के संस्कार भरल छै। हँ। अहाँके लत्ता कपड़ा से लए के घर आंगन से लए के खेती गृहस्थी, कोनो चीज में अंतरक नहि हुए। हमर बचिया आहा, अखनी भगवान। घर के सब काज वएह बचिया कर रहल छै। हँ, अहाँके बुझते अहाँ छी एलै ने तऽ हमरा से बेसी मजा करत जे हमर पापा वएह छियै। हे, सुनू ने। जी, कहू ने। अहाँ तऽ गवाँ छी। जी। समधी के नहि कहबै, अपना आरके दुनू गोरा बात करै छियै। हँ, कहू ने। टक्का पैसा अगर कमो देतै ने, हँ। तैयो हम क्या लेबै। हेतै। तब बुझलियै समधी की? हँ, कहियौ। छोड़ा आइ तक हमर छोड़ा बेमार नहि पड़लै। कहियौ ने। जाहि दिना से जन्मल है, बाप रे बाप, जहिना धान मे के यूरिया खाद छीटे छै, हा हा के बढ़ि जाइ छै। हँ। छोड़ा तऽ कहै छी घोड़कले से जकाँ लगै छै, आ से तऽ सामने मे देखबै। से देख लेबै। अये, चाय भेल कड़हरी वाली ये? रुकू, 5 मिनट ये। 5 मिनट तब गपे सपे नहि, चलै। ठीक छै, गप सप। अरे, धान तान बढ़िया छै की? छै, बढ़िआँ छै। समझी, बोलो ने, लड़का के बोलो ने बहुत अच्छा। नीक बोलबै लागल। हे, चाय भेलै ये? हाँ ये। चाय लए कऽ आबै छै, बहुत दूरा जाइयो लए बौआ छै। रे, रौनक बौआ। लिअ। रौनक एना आबऽ दे बेटा। अपने भैंस लगै छै समझी। ए, नहि बढ़िया छै। एलियै हम तखने देखलियै ढेनमा भैंस सब दुआरि पर कएटा भैंस यऽ समझी अहाँके? भैंस दुईटा छै, एकटा जे छै ने हँ अथी के दए देलियै। लिअ बिस्कुट खाउ। बिस्कुट लिअ समझी। लेलियै लेलियै लेलियै। मोरे लेलियै लेलियै, राखि दियौ। गोड़ लाग ना। हम बियाह लेकिन नहि करबो, ई गोड़ लागे हमर संस्कार के गोड़ लागे। नहि, नहि करब। शाबाश बेटा। की कहै छै बचवा? गोड़ खान लागली। हाँ, इधर ठहरा हो। लड़का रखे गए। बाबू हो गोड़ लागे छै, हम बियाह नहि करबो। हम सपना बहुत बड़का सोचलो। अरे चुप भाई, इधर ठहरा, इधर ठहरा, इधर मार की कहै छै के लड़का यौ? नहीं बुझै छै। अच्छा धिया पुता छै। अच्छा चुप रह, एक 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 मिनट चुप रह। नहि, लड़का ठीक छै। ठीक छै समझी लड़का लड़का। लड़का एकदम ठीक जोड़ा है। मिल जेतै। ओ तोरो आर के गांव में अहिने बियाह होइ छौ बच्चा आर के? की कहै छै पड़ोसी हो? हाँ? बाल विवाह तोरो आर के गांव में होइ छौ? ई तऽ अपराध छियै ने। हम पुलिस थाना देखने छियै, हम अखन जाके पुलिस के ए! कहबो। बाप रे बाप। छोट लियौ, मुँह या रो, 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 बड़का रो, रो, बात करै छी। बोला दियौ, बोला दियौ। बढ़िया बात कर रहल छै बच्चा, रोसो नहि बोला दियौ। कहि दे। हम बियाह नहि करबो। किया ने करबी? हम नहि तऽ अखन पुलिस के जाके कह देबो। अच्छा रो बाबू रो, अस्थिर रो। अहाँ जे छै बात कहि के हमरा आर के नजर नहीं नहीं सुनियो ना, ई कहैत रहे जे बाबू हम पढ़बै लिखबै बुजुर्ग हेबै, जी। हम अपना पैर पर खड़ा हेबै, तऽ तू नाना पैर पर खड़ा छी। नहीं ओकर कहे के तात्पर्य बढ़िया से अहाँ नहीं बुझा सकलिए गे। की? अहाँ एकर बात नहीं बुझा सकलिए गे। एहि चीज में हम सहमत नहीं छी गे। की कहल के बच्चा से सुनलिए की? जे अहाँ सबके गाम में बाल विवाह होइ छै, छोट उम्र में बियाह होने नीक बात नहीं छै गे। नीक बात फोन कहलकै देखिए बच्चा। तऽ ककर छी, फोन से फोन से बात कऽ लिअ तऽ। अच्छा आबऽ दियौ फोन, हम बाद में बात करबै। अरे आँय ई मेजमान के आनि के दुआरि पर हमरा बेइज्जती करै छी। तऽ तू हमर बेइज्जती नहि करलह? हम एतना आब कम देखू बियाह होइ छै। भए गेल, आब एको शब्द नहीं कहियौ की। अहाँ आब समझी। बढ़िया बात कहलकै दरवाजा बच्चा। पर लाबि के बेइज्जत करे वाला काम नहि करू। किएक तऽ बचवा जे कहलक सही बात कहलक। एक तऽ हमरा एक तऽ हमरा आर गलत उम्र में केलहुँ। कहली एलिए कहली कि जे छै जे हेतै लड़का, आब कभी काल होइ छै के उमेर पुगल रहल, आब साइज कम बेसी रहल तऽ अलग बात क्या छै, लेलहुँ? लेकिन एकर उमेरो नहि पुगल यऽ। आ कते बढ़िया बात कहलकै के ई तऽ एकटा सामाजिक अपराध छै ने बाल विवाह। हे बच्चा के नहि फटकारियो। हे बेइज्जत कए देलक की नहि? बात फटकारियौ? बेइज्जत वाला नहि छै, बढ़िया बात कहलकै ये। आ बच्चा के बात से हमरो नजर खुलि गेलै ये। आँखि पर जे पट्टी लागल रहै से पट्टी हटलै ये, बुझलियै? और ई बच्चा के बात जे छै हर घर परिवार के हर समाज के काम लागे वाला बात कहलकै ये बच्चा। जान गेलियै एकरा कतऽ से ई बुद्धि एलै। वएह तऽ कभी काल देखू जे कहै छै बालो बच्चा जे बात कहै छै ओ नीक बात छियै और अति सुन्दर बात छियै सभक लेल। समझी साहब, अहाँ तऽ पढ़ल लिखल छियै ने, अपना सब तऽ वएह छियै कम किया सम। कहै छी? आइ काल्हि के धिया पुता जाउ बाबू अहाँ स्कूल में जाउ, पढ़ै जाउ। छै। अहाँ चिंता नहि करू किछु बच्चा के नहि। जब पढ़ेलियै तब ने बुद्धि खुललै। अहूँके बुद्धि खोलि देलक, हमरो बुद्धि खोलि देलकै। बेइज्जत भेलियै ने समझी। नहि। नहि, एकरा कोनो बेइज्जत बेइज्जत नहि कहियौ। कहै छै जब बुझा तखनिये से की कहै छै सुझा, तऽ बुझलियै तऽ आब सुझलै जे ई बच्चा जे बात कहलकै सबके लिए बढ़िया बात कहलकै। अहाँके मोनमे दुख लैके नहि छै समझी। अहाँके हमरा जे बात भेल छै ने ठीके छै। अहूँके बच्चा होइ छै, नमहर होइ छै, हमरो हेतै, उमर दुनूके पुगतै ने तऽ समझी समझी दुनू गोटे नहि छुटबै। समझी दुनू गोटेके बुझियौ ने पक्का छै। हेतै समझी हे। हँ लिअ ने। हमरा से जे गलती कुगलती भेलै तकरा माफ करब नहि, समझी। गलती के बात नहि कोनो छै। गलती सब ओना नीके तऽ छै। बच्चा जे कहलकै तऽ हमरो दिल में कनि झुकल। जी जी। हमहूँ मातल रहियै। जी। कहलियै टका हैत कुछ जी दो हैत। नहि समझी, ओ हेतै, टेंशन नहि लिअ ओ ने। तऽ सब हेबे करतै, लेकिन उमेर पुगा दियौ, उमेर यौ, पुगलाके बाद समझी हेतै। अहाँके बेटा छै, हमरा बेटी छै, दूगो गोटेके भए गेलै एक मन चरण के मिलले वार्ता। छै तऽ बात की छै, खाली खाना भेलै ताना ने। खा लेलियै समझी। नहि नहि, बहुत भेलै। आ भेलै, चाय नाश्ता आरू भेलै तऽ खेलियै। भेलै ने। हेतै समझी। अपने लिअ, घर समझी, छियै। लिअ। ले। नमस्कार। नमस्कार नमस्कार, लिअ चलू। देखलियै छोड़ा की बजे वाला की बजि देलकै। वएह तऽ कते सपना सोचने रहियै कहू। लेकिन जे बजलै से ठीके बजलै। हँ ये। कम उमेर में बियाह नहीं करना चाहिए, पढ़तिए लिखतिए बड़का आदमी बनतिए। ये तब कहै छै धिया पुताके जे पढ़बै छै तऽ ज्ञान होइ छै। हमर तऽ कपार जरल रहै, पढ़बे नहि केलियै। आ खैर अपना आरके दिन गुजर तऽ चलि गेलै, बुझलियै ने। हँ। अब देखते भगवान। चलू। मानो बड़ा छोड़ा के ये। नमस्कार ये भैयारी दीदी बहिन काका भैया भतीजा, अपने सब वीडियो देखे छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करे छियै? अगर नहीं बुझलियै तऽ एहि साइड क्लिक करियौ ने, अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलतै देखे लिए। हमरो आरके खुश रहब, अहूँ खुश रहब।